यौ नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। अपन टेलीविजन 4 वर्ष पूरा का 5म वर्ष में प्रवेश। मधेश के प्राथमिकता में राखि समाचार आ मनोरंजनात्मक कार्यक्रम प्रस्तुत करैत रहबाक प्रतिबद्धता। अपन टेलीविजन मधेश के अपन बनब सफल भेल। प्रदेश नंबर 2 सरकार के कथन। मधेश आंदोलन सहित में पहुंचौने योगदान के कदर। माघे संक्रांति अर्थात तिला संक्रांति तिल आ मुरहीक लाई खा कऽ मनाओल गेल। थारू समुदाय में माघीक रमझम। हुलाकी सड़क संघर्ष समिति से जनकपुर धाम में रिले अनशन, पुल आ सड़क तत्काल बनावा मांग। आ आइ 4म राष्ट्रीय योग दिवस विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। आप समाचार विस्तार से। अपन टेलीविजन 4 वर्ष पूरा कऽ आइ 5म वर्ष में प्रवेश केलक अछि। अपन टेलीविजन स्थापनाक 4 वर्ष में जनताक चाँखि रहल विभिन्न विषय पर केंद्रित रहि कऽ समाचार आ मनोरंजन सहितक सामग्री सब प्रसारण कऽ रहल अछि। विशेष कऽ मधेसी जनता संग प्रत्यक्ष सरोकार रखबाक राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सहितक विषय के प्राथमिकता में राखि कऽ निरंतर आगाँ बढ़ि रहल अछि अपन टेलीविजन। रिपोर्ट। मधेश में श्रव्य दृश्यक संचार माध्यम टेलीविजनक अभाव वर्षों से खटकि रहल छल। मधेशक राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सहितक हरेक पक्षक आवाज उठान करऽवला श्रव्य दृश्य संचार माध्यम के अभाव खटकैत आयल छल। विशेष कऽ श्रव्य दृश्य के सशक्त संचार माध्यम नहि भेलासँ सरोकारवला पक्ष, सरकार आ अतुका जनता सेहो मधेशक वास्तविक चित्रसँ परिचित होबऽ नहि पाबि रहल छल। 2063 सालमे भेल मधेश विद्रोह सङ्गहि हरेक क्षेत्रमे जागरूकता बढ़ऽ लागल। मधेसी सब हरेक क्षेत्रमे अपन पहिचानक खोजी करऽ लागल। हरेक पक्षसँ मधेशके सक्षम देखबाक इच्छा जाहिर करऽ लागल। ओना तऽ राजनीतिक विषय उठान होइत रहल, मुदा ई आवाज पूर्ण रूपमे ने जनता सोझा पहुँचै छल ने तऽ राज्यके एहि दिस ध्यान जाइ छल। एहि परिदृश्यमे मधेशक आवाजके बुलन्द करऽवला सञ्चार माध्यमक अभाव आओर खटकऽ लागल। ओना तऽ श्रव्य दृश्य सञ्चार माध्यम खोलल जेबामे सभ एकमत छल, मुदा के खोलत, कोना खुजत, लगानी के करत? ई बात सोचिते सोचिते दिन आ महिना बीतैत गेल। एम्हर मधेशी जनता अधिकारक लेल बेर बेर आन्दोलन कऽ शहादत देबऽ लागल, मुदा काठमाण्डू धरि या कही काठमांडू के मीडिया में मधेशक आवाज ओते नहीं पहुँचै छल। ओतऽ मधेशक बात प्राथमिकता में नहीं पड़ै छल। राज्य से होइत आयल विभेदकारी नीति के छाप काठमांडू के संचार माध्यम सब में सेहो पड़ल छल। आंदोलनकारी के आतंककारी के संज्ञा देबऽ में सेहो पाछा नहीं पड़ल काठमांडू के मीडिया। फलस्वरूप मधेशी सब काठमांडू के संचार माध्यम के दुर्वचन कहैत देखल जाइ छल, मुदा अपने सशक्त संचार माध्यम खोलल जेबाक बात चर्चा में मात्र सीमित होइत गेल छल। एहन अवस्था में जनकपुरक समाजसेवी, बुद्धिजीवी आ व्यापारी अठोट कयलनि जे आब अपन सशक्त श्रव्य दृश्य संचार माध्यम के आवश्यकता छै। हँ, अपन, जे अपन राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सहितक विषय में जनता के सूचना दऽ सकौक, अपन हरेक विषय के बात के उठान कऽ सकौक, अतुका जनता के आवाज राज्य आ सरोकार वाला समक्ष पहुंचा सकौक, जे अपन बोली आ भाषा में अपन बात कहौक। इहे सब बात के ध्यान में राखि 2071 साल माघ 1 गते खुजल अपन टेलीविजन। समाचार आ मनोरंजन दुनू पक्षमे अपन टेलीविजन विभिन्न कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छै। हमसभ एहि 4 वर्षमे कम स्रोत, साधन आ जनशक्तिसँ मधेशक सरोकारके विषयके प्राथमिकतामे राखि कऽ कार्यक्रम सब प्रस्तुत करैत आयल छी। काठमांडूके मीडिया पहिल मधेश आ दोसर मधेश आंदोलनमे मधेशी ऊपर भेल बर्बरताके नुकेबाक आ जनताके सूचना देबाक हकसँ दूर राखने छल, मुदा तेसर मधेश आंदोलनसँ किछे महीना पहिने खुजल अपन टेलीविजन आंदोलनमे होइत आयल बर्बरताके श्रृंखलाके श्रव्य दृश्यक माध्यमसँ देखाबऽ सफल भेल। तेसर मधेश आंदोलनके क्रममे मधेशी ऊपर छाती आ माथमे गोली प्रहार भऽ रहल छल, मुदा हमसभ अपन जानके बिना परवाह करैत हरेक खबरि जनता सोझा राखैत गेलियै। ओना मधेश आंदोलन के क्रम में अपन टेलीविजन सेहो सुरक्षाकर्मी के शिकार बनल। जनता के सूचना देबऽ दृश्य खींच रहल समय में पत्रकार संग दुर्व्यवहार के संग ही कैमरा तोड़फोड़ कयल गेल, मुदा हम सब आगा बढ़ैत गेलियै। सूचना संप्रेषण करबाक कर्तव्यसँ हमसभ विमुख नहि भेलियै। अखन अपन टेलीविजनसँ मैथिली भाषामे हरेक दिन 9टा बुलेटिन आ नेपाली भाषामे 2टा बुलेटिन प्रसारण भऽ रहल छै। नमस्कार, अपन समाचारमे स्वागत अछि। नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत। नमस्कार, अपन समाचार में स्वागत छ। किछे दिनमे भोजपुरी भाषामे सेहो समाचार प्रसारण करबाक तैयारी छै। एकर संगहि मधेशक विविध पक्षके प्राथमिकतामे राखि बातचीत आ बहस करैत आबि रहल छी, जाहिमे कार्यक्रम सब अपन विशेष, अपन सरोकार आ प्राइम टाइम लाइव रहल छै। अपन विशेषमे स्वागत करै छी। स्वागत अछि कार्यक्रम अपन सरोकार में। दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। तहिना मधेश आ मधेशी के विभिन्न मुद्दा में सरोकारवाला संग वार्तालाप क जनता सोझा प्रस्तुत करबाक कार्यक्रम सझिया मुद्दा प्रसारण होइत आबि रहल छै। दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर कार्यक्रम सझिया मुद्दा में बहुत बहुत स्वागत करै छी। एहि 4 वर्षक अवधिमे मधेशक सबसँ सशक्त टेलीविजनक रूपमे स्थापित भेल अपन टेलीविजन देश मात्र नहि भऽ बेलायतक चर्चित संचार माध्यम बीबीसी के नजरि अपना दिस तानऽ सेहो सफल भेल छै। अपन टेलीविजन बीबीसी मीडिया एक्शन के सहकार्यमे सर्वसाधारण आ सरोकारवाला बीच सवाल जवाब वाला कार्यक्रम जनमंच उत्पादन करैत आबि रहल छै। राधा कृष्ण बाल क्लबके जे क्लब बनायल भऽ गेलै 5 साल, बजट जे हमरा सबके कोइ नगरपालिकामे अबै छै कि वार्डमे जाइ छै, वार्डमे जाइ छै तऽ बाल क्लबमे कैला नहि अबै छै। तहिना अपन टेलीविजन सार्वजनिक सरोकारक निकाय स्थानक वास्तविकता देखा कऽ सरोकारवाला के खबरदारी करबाक हेतु कार्यक्रम रियलिटी चेक प्रसारण करैत आबि रहल छै। नमस्कार, स्वागत छै कार्यक्रम रियलिटी चेक में। ये क्या अवस्था, खाली घूसखोरी चलै छै। ढौआ देबी तऽ काम होत, न ढौआ देबी तऽ कामे न होत। 5 दिन 15 दिन दौड़बै छै, 3-3 महीना दौड़बै छै, लेकिन काम नहि करै छै। तहिना धार्मिक कार्यक्रम भक्ति सागर, मनोरंजन दिस हास्य कार्यक्रम रोचक एंड घोचक, सांस्कृतिक कार्यक्रम एफएट कल आ भोजपुरिया नंबर 1 प्रसारण होइत आबि रहल छै। अपन टीवी देखनिहार संपूर्ण दर्शक महानुभावक चरण कमल में ई दासक प्रणाम स्वीकार कयल जाय। नमस्ते नमस्ते। सबे दिन अहाँ एहने उपस्थित होइत रहै छी, एहने देखैत हेबै। अहाँ सब देखैत देखैत नहि एनाहिते अबै, बड बजै सेहो कहि देबै, कहैत हेबै, हमरा मालूम है। और साथ ही आई कार्यक्रम के फ्राइडे दिन रहल अछि, यानी कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में देखै छी 3 दिन, 3 दिन मध्य आई कार्यक्रम के पहिल हप्ता रहल अछि, यानी पहिल हप्ता के पहिल दिन रहल अछि कार्यक्रम के लेल। दिल के जज्बात से हर केहू खेल जाला, दिल के जज्बात से हर केहू खेल जाला। राष्ट्रीय टेलीविजनक अनुमति प्राप्त अपन टेलीविजन देश भरि विस्तार भऽ चुकल छै। डिजिटल नेटवर्क मार्फत देशक विभिन्न स्थान में अपन टेलीविजनक प्रसारण देखल जा सकैए। क्लियर टीवी, मैक्स टीवी, मेरो TV, smart digital, SIM TV, Dawn TV, net TV सहितक डिजिटल नेटवर्कसँ अपन टेलीविजनक प्रसारण देखल जा सकैए। तहिना एंड्रॉयड मोबाइलक प्ले स्टोरमे जाकऽ नेट टीवी के ऐप्स डाउनलोड आ लॉगिन कऽ कऽ सेहो देखल जा सकैए। तहिना कऽ यूट्यूब आ फेसबुक मार्फत सेहो प्रसारित सामग्री देखल जा सकैए। अपन टेलीविजन प्रदेश नंबर 2 आ मधेश के पहिल प्राथमिकतामे राखि कऽ काज कऽ रहल छै। अपन टेलीविजन के निष्पक्ष संचार माध्यम के रूप में स्थापित करबाक लेल हम सब प्रतिबद्ध छी। अपन टेलीविजन निरंतर जनता के सूचना दऽ सकबाक काज के अपन कर्तव्य के रूप में लेने छै। 5म वर्ष में प्रवेश केने अपन टेलीविजन आओर कार्यक्रम सब सेहो उत्पादनक लेल प्रयासरत छै। बस अहाँ सभक साथ आ सहयोगक आवश्यकता छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम। पुनः स्वागत अछि अपन न्यूज में। आब बाँकी समाचार। अपन टेलीविजन 4 वर्ष पूरा का 5म वर्ष में प्रवेश केलक अछि। जनकपुर धाम से 2071 साल माघ 1 गते से प्रसारण शुरू भेल अपन टेलीविजन एक भव्य समारोह के बीच जनकपुर धाम में अपन 4म वार्षिक उत्सव मनौलक अछि। सांस्कृतिक कार्यक्रम आ प्रहसन सहित आयोजित वार्षिक उत्सव समारोह में प्रदेश नंबर 2 के प्रदेश प्रमुख मंत्री लोकनि, राज्य मंत्री लोकनि, प्रदेश सभा सांसद लोकनि, मेयर उपमेयर लोकनि, जनकपुर धामक अगुवा लोकनि के समेत उपस्थिति छलनि। कार्यक्रम में अपन टेलीविजनक संचालक समिति के अध्यक्ष बजरंग प्रसाद शाह जनताक प्रेम आ स्नेह के कारण अपन टेलीविजन सफलता चुमि रहल धारणा रखने छलनि। कि प्रदेश 2 में कोनो तरह के टेलीविजन नहीं छै आ एहन टेलीविजन जे हमर सबके संस्कृति, जे मिथिला के संस्कृति छै, मैथिली भाषा, मैथिली गीत, मैथिली संगीत, जे मैथिली हमर सबके जे जे एहिठाम के संस्कृति छै ओकरा कोनो तरह से आगाँ बढ़ाबै ताहि लेल एकर जे छै स्थापना भेलै। संसार के विषयमे यदि हमसब बात करी तऽ संसार एकटा जे छै एकदम सशक्त माध्यम छै। संसार एहन एकटा शक्ति छै कि अहाँ बैठल बैठल घरमे सब चीज अपने सबके जे जानकारी होइ छै। शहरमे की घटना भेलै आइ, जिलामे की घटना भेलै, देशमे की घटना भेलै, संसार भरिमे कोन तरहसँ घटना भऽ रहल छै, एहि सबके बारेमे बैठल बैठल अपने सबके जे छै संचार माध्यमके द्वारा अपने सबके जे छै अवगत होइत रहै छै। और समाचार पत्रमे विभिन्न रोचक प्रसंग सब होइ छै, साहित्यके बात होइ छै, खेलकूदके बात होइ छै, स्वास्थ्यके बारेमे बात होइ छै, सब चीज जे होइ छै जे पाठकगण जे छै ओकरा पढ़िके रोमांचित होइ छै। लेकिन एहिके बाद जखन विकास होइ छै टेलीविजनके तऽ वएह चीज अपने सब दृश्यके माध्यमसँ देखै छियै और ओकरा जे छै अब शरीरके अन्दर एकटा कौतूहल पैदा होइ छै। टेलीविजनक प्रबंध निर्देशक एवं संचालक समिति सदस्य नवीन कुमार साह टेलीविजन स्थापनाक उद्देश्य आ चुनौती सभक विषय में स्पष्ट केने छलनि। कनेक्टेड हेबै, देखैत हेबै, आपनत्व महसूस करैत हेबै, किएक तऽ जहिया 4 साल पहिले हम एहि टेलीविजनके कॉन्सेप्चुअलाइज करने छलियै, जखन सोचने छलियै, परिकल्पना करने छलियै कि एकटा टेलीविजन मधेशमे चाही आ ओ टेलीविजन एहन होबऽके चाही जे एतऽके भावना, एतऽके मुद्दा, एतऽके विषय, एतऽके भाषा, एतऽके संस्कृति पूरे देशमे आ संसार भरमे स्थापित कऽ सकौ, ओहन एकटा टेलीविजन होबे। तऽ ओहिमे नाम जे अचानक से हमर मनमे आयल अपन, हमरा बुझायल ओ नाम आइ अपने आपके साबित कऽ देलकै कि ओ नाम सही छलैए। आ अपन आइ 4 सालके बाद ई सम्पूर्ण लोकनि जे एकर उपभोक्ता छथिन, जे एकर दर्शक छथिन, जे एकरा देखै छथिन, हुनकर अपन टेलीविजन भऽ चुकल छै। अपन टेलीविजन ई 4 सालमे अहाँ सबके मन जीतैमे कामयाब भेल छै। ताहिके लागि अपन टेलीविजनके सम्पूर्ण परिवार जे एहिमे मेहनत करले छै ताहिके लेल सेहो। टेलीविजनक दोसर संचालक समिति सदस्य बलराम महतो अपन टेलीविजन के सैटेलाइट में लऽ जेबाक प्रतिबद्धता जनौने छलनि। ओ सैटेलाइट में लऽ जायके लेल स्वयं तैयार रहल धारणा रखने छलनि। जे अवस्था देखली कनि नाजुके छल आ विभिन्न कारणसँ एहिमे ताहिके बाद भी, ताहिके बावजूद भी एहिमे हम प्रवेश केली और ई प्रवेश के बाद हम बहुत एहिमे एकटा उत्साहपूर्वक लगानी से लेकर इंटरेस्ट दऽ कऽ और अपन टेलीविजन के पूर्व साथी सबके एकटा हौसला बढ़ा कऽ एहि टेलीविजन के बहुत अगाड़ी बढ़बऽ पड़लै। ताहिमे हम जे करऽ पड़तै, जहाँ से जे व्यवस्था मिलाबऽ पड़तै हम मिलाबऽ के लेल तैयारी छी। अपने सब हतोत्साह नहि हो, एहि टेलीविजन अतेक अगाड़ी अपने सब लेने छी, एहिके मनोबल गिराबऽ नहि होतै, एहिके अगाड़ी बढ़ाबऽ के लेल अपने सब प्रयास करू। एहिमे हमर बजरंग जी जे अध्यक्ष छथि हुनकर एहिमे बहुत देन छै शुरुएसँ, और बेचारा जे हो हिम्मत के साथ लड़खड़ाई नहीं देलक एहि टेलीविजन के। और हम उनके बल पर हम ओहिमे प्रवेश केली। हमरा उनके विश्वास पर जब ओहन व्यक्ति अपन टेलीविजन में छै और लड़खड़ाइयो गेल छल, तहु समय में भी अगाड़ी हौसला बढ़ाकऽ अगाड़ी बढ़बऽके एकटा वचन देने छल। वही हेतु हम ओहिमे प्रवेश कऽ कऽ और एहिमे हमरा जे योगदान हो सकल अभी तक दऽ रहल छी। और हमर अगाड़ीके टारगेट ई हमर बहुत छै, ई सेटेलाइट में लऽ जाइके हमर टारगेट छै। यदि सब हमर मित्र लोग सब एहि टेलीविजन में सहभागी मित्र लोग सब यदि साथ दे तऽ ई हम बहुत जल्दी हम एहिमे सेटेलाइट में लऽ जाइके एकटा हमरा आशा रखने छी। तहिना टेलीविजनक संचालक समिति सदस्य एवं प्रतिनिधि सभा सदस्य डाक्टर सूर्यनारायण यादव अपन टेलीविजन मधेशक मुद्दा पहिचान तथा अधिकार प्राप्ति के लड़ाई में अग्रणी भूमिका खेललासँ मधेशवादी दल के जनता सम्मान केने स्पष्ट कयलनि। शायद अपन शेयर वापस लऽ कऽ चलि गेलखिन। दू आदमी आयल रहथिन जे डॉक्टर साहब, हमरा सबके एकटा टीवी संचालनके, जनकपुरमे एकटा टीवी हुए, एहि संचालनके एकटा अथीमे लागल छी। ताहिमे हम पुछलियै, आओर के के सब लोक छथिन एहिमे? तऽ ओ नाम लेलखिन सबसँ बजरंग शाह जीके। तखन हमरो एकटा दिमागमे घुमल जे ओहि टाइममे देखलियै आन्दोलनके जस्ट एकटा वातावरण मात्रे बनि रहल छलै, आन्दोलन शुरू नहि भेल रहै, लेकिन मधेशमे तऽ ओतऽ कोनो एकटा सञ्चार माध्यम नहि रहै जे मधेशके समस्याके, मधेशके संस्कृतिके, मधेशके साहित्यके के लेल कोनो मंच दै। तैँ हमरा वही अथीसँ कोनो दोसर जे बजरंगजीके जखन नाम देखलियै, एकटा भरपर गार्जियनके रूपमे देखलियै हुनका, हम अपन स्वीकृति दऽ देलियै। सङ्ग सङ्ग किछु लोकके नाम सेहो हुनका सुझेलियै, हिनका सबसँ सम्पर्क करू अहाँ सब, ओहो सब देथिन, जेना डॉक्टर सुरेंद्र यादव जे एखन मंत्री छथिन सेहो, आओर किछु लोक नाम देने रहियै। बहुत लोक तैयार नहि भेलखिन, लेकिन छोट टीमसँ हमसब शुरू केलियै, अपन लगानी लगानी लगेलियै, कोनो नाफा घाटाके बात नहि सोचिके एकटा। समारोह के बीच टेलीविजनक पत्रकार आ कर्मचारी लोकनि के सम्मान कयल गेल छल। अपन न्यूज में फिर से किछु देर व्यावसायिक विश्राम। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। मैथिली भाषा में प्रसारित होबयवला नेपालक पहिल टेलीविजन अपन टेलीविजन चारिम बसंत पार कऽ पाँचम वर्ष में प्रवेश केलक अछि। जनकपुर धाम से 2071 साल माघ 1 गते से प्रसारण शुरू भेल अपन टेलीविजन एक भव्य समारोह के बीच जनकपुर धाम में चारिम वार्षिक उत्सव मनौलक अछि। समारोह के संबोधन करैत प्रदेश नंबर 2 के प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ अपन टेलीविजन वास्तव में सबक अपन जकाँ महसूस कराबऽ सफल भऽ रहल कहैत बधाई ज्ञापन केने छलनि। एकटा तऽ नाम केना हिनका सबके जुड़ेलनि, केना मनमे अयलनि, एतेक अपनत्वके बोध होइ छै कि हम पहिले एहिठाम एहन टी वी हेतै ओतेक नहि रहै, समयो नहि भेटै छलैए, लेकिन जहियासँ देखऽ लगलहुँ हँ तहियासँ अत्यन्त आकर्षक ई छै। आओर दोसर एकर स्थापना दिवस आइ मकर संक्रांति, हमसब उत्तर गोलार्ध के वासी, सूर्य आइ दक्षिण से उत्तर आबि रहल छथिन, आइए प्रारंभ के दिन छै। और अपने सब जनैत हेबै कि सूर्ये से जीवन छै, जँ सूर्य नहि रहै, ताप दै छथिन, जे शक्ति दै छथिन, जे एनर्जी दै छथिन, जँ संसारमे नहि रही तऽ जीवात्मा नहि रह सकै छै। तैँ लऽ कऽ सूर्यके उत्तरायण होइत हमसब उत्तर गोलार्धवासी ई प्रसन्नताके दिन छै। आओर अपन टीवीके स्थापना एहन शुभ दिनमे भेल छै, इहो समाजमे, प्रदेशमे, देशमे सूर्ये जकाँ एनर्जी दैक, लोकके जागृत करै, सामाजिक, राजनैतिक सब तरहक विषयमे समाजमे एकटा जागृत लबै। देशमे एक जागृत लबै, नया सन्देश दै, से हम कामना करऽ चाहै छी। कार्यक्रम में प्रदेशक मंत्री लोकनि मधेश आंदोलन में अपन टेलीविजन खेलने भूमिका के खोलि कऽ प्रशंसा केने छलनि। मुक्ति का दिन है। जब भीष्म पितामह सैया पर थे और उनको मुक्त होना था कष्ट से, तो उन्होंने आज ही का दिन चयन किया कि मैं माघे संक्रांति के दिन इस पीड़ा से मुक्त होऊंगा। तो आज के दिन को मुक्ति का दिन माना गया है। यह संक्रांति भी कहा गया, इसमें साहित्य के लोग हैं कि जीवन में सनई सनई जो क्रांति होता है, धीरे धीरे जो क्रांति होता है, परिवर्तन होता है, और उसका ये प्रारंभ का दिन है। सूर्य आज उत्तरायण होता है, तो लोग अपने जीवन के बारे में, अपने समाज के बारे में सैकड़ों जो प्रश्न है उसका उत्तर के लिए उन्मुख होते हैं, उत्तरायण होते हैं। आपके जीवन के कई, समाज के कई, राष्ट्र के कई चीजों का उत्तर खोजने का दिन होता है। ये सामाजिक समरसता का दिन है। खिचड़ी लाई, हम लोग भोजपुरी में लाई कहते हैं, आप लोग मूरी कहते हैं शायद। लाई नहीं, आप लोग लाई जो बंध जाता है उसको कहते हैं, हम लोग छुटका अलग अलग जो होता है उसको लाई कहते हैं, और जब हम बंध जाता है उसको बनहुई लाई कहते हैं। तो लाई को बनहुई लाई में परिणत करने का जो मीठा का योगदान होता है, वह समाज को जो लाई स्वरूप, भोजपुरी में कहता है इसको, भोजपुरी साहित्य का जो लाई स्वरूप, जो छूटा हुआ, बिखरा हुआ, अस्तित्व विहीनता के अवस्था में जो व्यक्ति रहते हैं, उनको सामाजिक समरसता का मीठा के पाग में एक साथ रह करके और बनहुई लाई के स्वरूप में प्रदान करने वाला दिन को खिचड़ी दिन कहता है। अपन टीवी के बारे में बहुत अखिल वक्ता साथी सब अपन अपन राय राख देने छथि। अपन टीवी के स्थापना ओहि समय ने भेलै जाहि समय ने एहि देश ने पहचान और अधिकार के लागी संघर्ष चलित रहलै, और वही पहचान और अधिकार ने अपन टीवी के भूमिका अहम रहलै और देश के पहचान और अधिकार स्थापित करबने महत्वपूर्ण भूमिका रहलै, और एते कम समय ने वो अपन महत्वपूर्ण स्थान औकता वाला एहि देश के प्रथम टीवी के रूप में छै। ताहि दुआरे अपन टीवी के प्रदेश नंबर 2 के सरकार के तरफ से बहुत बहुत बधाई और धन्यवाद, और उनका उत्तरोत्तर प्रगति के। एहि अपन टीवी के अखन तक कोनो सहयोग नहीं भेटल छै, तत्पश्चातो पूर्ण रूप से जे छै अपन टीवी अपन कर्तव्य के निर्वाह कऽ रहल छै। और आइ से हमरा लागैए जे हमर सबके ध्यान जे छै गंभीर रूप से आकृष्ट भेल छै, और दिनानुदिन ये अपन टीवी के उत्तरोत्तर वृद्धि संपूर्ण कलाकार के एहि अपन टीवी के अखन तक। कार्यक्रम में प्रदेशक राज्य मंत्री लोकनि सरोज सिंह कुशवाहा तहिना सुरेश मंडल समेत अपन अपन शुभकामना मंतव्य व्यक्त केने छलखिन। प्रदेश सभा सदस्य लोकनि परमेश्वर शाह, रामचंद्र मंडल आ किशोरी शाह कमल समेत अपन अपन शुभकामना मंतव्य रखने छलखिन। ओ सब शुभकामना मंतव्य रखबा क्रम में अपन टेलीविजन के निष्पक्षता आ तटस्थता के प्रशंसा केने छलनि। कार्यक्रम में प्रमुख अतिथि प्रदेश प्रमुख मंत्री लोकनि आ राज्य मंत्री लोकनि के अपन टेलीविजन परिवार स्नेहक चिन्ह प्रदान क सम्मान केने छल। आइ माघ 1 गते अर्थात माघ संक्रांति आइ के दिन के तिला संक्रांति सेहो कहल जाइत अछि। सूरज धनुष राशि से मकर राशि में प्रवेश कयल गेल दिन माघ 1 गते मकर संक्रांति अर्थात तिला संक्रांति पाबनि मनाओल जा रहल अछि। तिला संक्रांति के अवसर पर परिवारक संपूर्ण सदस्य एकै ठाम में जमा भऽ कऽ तिल के लाई, मुरहीक लाई सहितक परिकार बना कऽ खायल जाइत अछि। आइ के दिन खिचड़ी आ घिउ समेत खायल जाइत अछि। एहि अवसर पर देशक विभिन्न तीर्थस्थल सब में मेला सेहो लगैत अछि। तनहु के देवघाट, सुनसरी के बराह क्षेत्र, नुआकोट के देवीघाट सहितक स्थान में आइ स्नान केनिहार आ पूजा केनिहार सभक भीड़भाड़ लगैत अछि। प्रदेश नंबर 2 सरकार आइ सार्वजनिक छुट्टी समेत देने अछि। एम्हर काठमांडू में रहैत आयल थारू समुदाय सेहो अपन महान पाबनि माघी धूमधाम के संग मनाबि रहल अछि। माघी संक्रांति के दिन आइ काठमांडू के चुच्चेपाटी में माघी महोत्सव के आयोजना कऽ थारू समुदाय अपन महापाबनि माघी धूमधाम के साथ मनौलनि अछि। एहि अवसर पर थारू समुदाय अपन सांस्कृतिक झलक देबयवला पहिरन में सजि कऽ नाच गान सहितक प्रदर्शन सेहो कयने छलनि। माघी महोत्सव में काठमांडू में रहल सब परिवारजन के बजा कऽ मिष्टान भोजन सहित शुभकामना सेहो आदान प्रदान कयल गेल अछि। परिवारजन सब बीच शुभकामना आदान प्रदान तथा मिष्टान भोजन खिया कऽ ई पाबनि काठमांडू में सेहो भव्यताक साथ मनाओल गेल थारू युवा सभक अध्यक्ष कानूनलाल चौधरी जानकारी देलनि अछि। महोत्सव में थारू जाति के विभिन्न किसिम के परिकार राखल गेल 110 टा स्टॉल राखल गेल अछि। मिष्टान भोजन आ नाच गान सहित के काठमांडू में सेहो माघी पाबनि मनाओल गेल प्रियंका चौधरी जानकारी देलनि अछि। महोत्सव में जम्मा भेल थारू समुदाय एक दोसर के शुभकामना सेहो आदान प्रदान केलक अछि। थारू समुदाय माघी पाबनि के नया वर्ष के रूप में मनबैत अछि। थारू समुदाय पाबनि में विशेषतः प्रकृति के पूजा करैत अछि। एहि वर्ष काठमांडू में आयोजना कयल गेल माघी महोत्सव के संयोजन थारू कल्याणकारिणी सभा केंद्रीय कार्य समिति केलक अछि। हुलाकी सड़क संघर्ष समितिक अगुवाई में धनुषाक जनकपुर धाम में 24 घंटे रिले अनशन जारी अछि। समितिक अगुवाई में जनकपुर धाम में शुरू भेल अनशन में समितिक संयोजक राम रिजन यादव, राम बालक यादव, मनोज पासवान, राम विनय शर्मा आ रामेश्वर यादव सहभागी भेल अछि। समिति हुलाकी सड़क में पड़ल कमला आ बलान नदी के पुल 6 महीना भीतर बनाओल जेबाक प्रमुख माग रखने अछि। सिरहा धनुषा जोड़ावाला कमला तथा सिरहा आ सप्तरी जोड़ावाला बलान पुल निर्माण में विलम्ब भेला के बाद सर्वसाधारण तथा स्थानीयवासी समस्या भोग बाध्य बनैत आबि रहल अछि। समितिक संयोजक राम रिजन यादव निर्माण पक्ष के लापरवाही के कारण एखन धरि पुल निर्माण काज पूरा नहि भेल आरोप लगौलनि अछि। 470 मीटर लंबा कमला पुल के 35% काज मात्र पूरा भेल अछि। तहिना बलान पुल सेहो ओनाही पड़ल अछि। किछु पिलर मात्र गाड़ि कऽ निर्माण पक्ष छोड़ि देने अछि। समझौताक 7 वर्ष बितलो पर काज पूरा नहि भेलाक बाद समिति चरणबद्ध आंदोलन में उतरल समितिक अध्यक्ष यादव बतौलनि अछि। आइ सिरहाक मूल कमिटी सब अनशन पर बैसल अछि। बुधदिन सँ समिति धनुषाक पदाधिकारी सब अनशन पर बैसबाक संयोजक यादव जानकारी देलनि अछि। शांति आ समृद्धि के लेल योग मूल नारा के संग चारिम राष्ट्रीय योग दिवस विभिन्न कार्यक्रम कऽ मनाओल गेल अछि। एहि अवसर पर आइ काठमांडू में योगाभ्यास कार्यक्रम कयल गेल अछि। जनकपुरक विभिन्न स्थान सब में समेत योग दिवस मनाओल गेल अछि। उप प्रधानमंत्री एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव, स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री डॉक्टर सुरेंद्र यादव सहितक उपस्थिति में आयुर्वेद तथा वैकल्पिक चिकित्सा विभाग आयोजना केने कार्यक्रम में योगाभ्यास के आवश्यकता औचित्य के विषय में चर्चा परिचर्चा कयल गेल अछि। कार्यक्रम में उप प्रधानमंत्री यादव सब किसिम के रोग से मुक्ति मिलबाक योगाभ्यास गाँव गाँव में करब जरूरी रहल धारणा रखने छलनि। एहि योग सँ शारीरिक तथा मानसिक रूप में सेहो नागरिक के स्वस्थ बनाओल जाइत अछि, तैं सरकार एहि के जोर दऽ कऽ राष्ट्रीय दिवस के रूप में मनाउने ओ स्पष्ट केने छलनि। श्वास प्रश्वास सामान्य, हात सिधा यतासम्म। योगा वास्तवमा शरीरलाई पूर्ण रूपले व्यायाम शारीरिक तंदुरुस्ती के लेल सेहो विश्वभरि योग के आकर्षण बढ़ैत जा रहल अछि। एहि कारण संयुक्त राष्ट्र संघ के आह्वान में विश्व में अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाबय के शुरू कयल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। अपन टेलीविजन 4 वर्ष पूरा कऽ 5म वर्ष में प्रवेश केलक। मधेश के प्राथमिकता में राखि कऽ समाचार आ मनोरंजनात्मक कार्यक्रम प्रस्तुत करैत रहबाक प्रतिबद्धता। अपन टेलीविजन मधेश के अपन बन सफल भेल प्रदेश नंबर 2 सरकारक कथन। मधेश आंदोलन सहित में पहुंचौने योगदान के कदर। आइ माघे संक्रांति अर्थात तिला संक्रांति तिल आ मुरही के लाई खा कऽ मनाओल गेल। थारू समुदाय में माघी के रमझम। हुलाकी सड़क संघर्ष समिति से जनकपुर धाम में रिले अनशन, पुल आ सड़क तत्काल बनाब मांग। आइ चारिम राष्ट्रीय योग दिवस विभिन्न कार्यक्रम के मनाओल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।